एकटा बड़ा इंटरेस्टिंग प्रश्न आयल छलैए जे मास्टरीमे कनि पैसाके अभाव भऽ गेलै, ताहि दुआरे राजनीतिमे एलियै। विद्यार्थी सबके तऽ मनोविज्ञानके केना अपने अथी बुझलियै? नहि, सबसँ बड़का बात विषय वस्तुके ही देखल जाउ, पॉलिटिक्सके डिस्प्यूटके रूपमे बुझऽके काज करै छै लोक। पॉलिटिक्स अहाँके मानि लिअ पूँजीके मूल स्रोतके रूपमे जे हइ से व्याख्या करऽके काज करै छै, ओ अहाँके गलत बात हइ। जहिया हम टीचर रही, ताहि टाइममे हमरा 3-4 किसिमसँ हमरा जे हइ से पैसा उपलब्ध होइत रहै। जेना हम अहाँके जे हइ से सरकारी इसकुलके शिक्षक रही, ओहिसँ तलब आबि जाए। बोर्डिंग इसकुल हमर अपने खोलने रही, ओहिसँ अहाँके जे हइ से किछु आमदनी आबि जाए। हम टीचरके ट्रेनर रही, ताहिसँ किछु तलब आबि जाए, ताहिके किछु पैसा आबि जाए। ताहिके बादमे हम ट्यूशनिया मास्टर रही, ट्यूशनसँ पैसा आबि जाए। तऽ ओकर स्रोत अपनेके 4 किसिमसँ रहै। लेकिन अहाँके पॉलिटिक्समे लागल व्यक्ति अहाँके जखन अहाँके सांसद भऽ जाइ छै, चाहे कोनो पदाधिकारी भऽ गेल, तहने ओकरा तलब सुविधा भेटै छै। अखन अहाँके हम सभामुख छी, तऽ हमरा अहाँके तलब सुविधा भेटैए, लेकिन ओकर सोर्स जे हइ से एकटा मात्र सेन्टर हइ, अर्थात जे हइ से सभामुखके सेवा सुविधा हइ, से हम मात्र अहाँके प्राप्त करैके काज करै छी। तऽ कम्पैरेटिवली यदि देखल जाए, तऽ हम अहाँके जहिया हम शिक्षक रही आ अखन अहाँके मानि लिअ सभामुख छी, तऽ अर्थके हिसाबसँ, पूँजीके हिसाबसँ अहाँके ज्यादा पूँजी जे हइ से ओही टाइममे हमरा कमाइ तऽ होइत रहै। लेकिन ई मुख्य बात नहि हइ। ई अहाँके पॉलिटिक्समे लागल व्यक्ति सब जे हइ से देश आओर जनता ओकर अहाँके डेस्टिनेशन रहै छै, लक्ष्य रहै छै। ओ देश आओर जनताके जे हइ से मुख्य आधार बनाकऽ ओ काज करैत रहै छै। पैसा ओकरा लेल जे हइ से कोनो बड़का बात नहि रहै छै। पॉलिटिक्स अहाँके एकटा सर्विस के विषय वस्तु होइ। एहिमे सेवा ही अहाँके जे हइ से मुख्य एकर डेस्टिनेशन हइ। ताहि दुआरे एहिमे जे हइ से अहाँके पैसा कोनो माने नहि।